नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी टीआरसी विधेयक पारित कयल गेल मुख्य प्रसंग सँ। संक्रमणकालीन न्याय संबंधी विधेयक प्रतिनिधि सभा सँ पारित भेल अछि। बुध दिन बैसल बैसार सँ बेपत्ता कयल गेल व्यक्ति के छानबीन, सत्य निरूपण तथा मेलमिलाप आयोग तेसर संशोधन विधेयक 2081 पारित कयल गेलै। बैसार में कानून, न्याय तथा सांसदीय मामिला मंत्री अजय कुमार चौरसिया बेपत्ता कयल गेल व्यक्ति के छानबीन, सत्य निरूपण तथा मेलमिलाप आयोग तेसर संशोधन विधेयक 2080 के माफ करब 81 के पारित कयल जाय कहैत प्रस्ताव प्रस्तुत केने छलथि। अहिना सभामुख देवराज घिमिरे निर्णायत प्रस्तुत केलनि। प्रतिनिधि सभा सँ पारित भेल संगे आब उक्त विधेयक ऊपर राष्ट्रीय सभा में समेत छलफल हैत। शीर्ष दल के कार्यदल विवादित विषय में सहमति केने बाद कानून, न्याय तथा मानव अधिकार समिति उक्त विधेयक के सर्वसम्मत रूप में पारित करैत प्रतिनिधि सभा में प्रतिवेदन पेश केने छल। 2079 चैत्र 5 गते प्रतिनिधि सभा में प्रस्तुत भेल विधेयक के 2080 वैशाख 15 गते दफावार छलफल के लेल समिति में पठायल गेल छल। रौतहट के सदरमुकाम गौर में धरगर हथियार प्रयोग क एक गोटे वृद्ध के हत्या कयल गेल अछि। गौर नगरपालिका 5 कोइरी टोल के 74 वर्षक अनिरुद्ध महतो के धैरगर हथियार प्रयोग क के हत्या कयल गेलै। बीतल राति खाना खा कऽ अपना घर में सुतल महतो के लाश घर से करीब 200 मीटर दूर धान के खेत में आइ भिनसर 8:30 बजे भेटल जिला प्रहरी प्रवक्ता डीएसपी एलिजा गिरी जानकारी देलनि। स्थानीय सब लाश देखने बाद प्रहरी के खबर केने छल। घटना के खबर भेटल संगे जिला प्रहरी प्रमुख एसपी दिलीप घिमरे सहित के टोली घटनास्थल पहुँच के अनुसंधान शुरू केने प्रवक्ता गिरी जानकारी देलनि। गौर स्थित झुलंगे पुल के दक्षिण दिशा में रहल धान के खेत में भेटल मृत अनिरुद्ध महतो के पेट में धैरगर हथियार प्रयोग भेल देखल गेल एसपी घिमरे जानकारी देने छनि। मृतक महतो लागू औषध गांजा प्रयोगकर्ता रहला सँ घटना केने व्यक्ति सेहो लागू औषध प्रयोगकर्ता होब सकत प्रहरी के प्रारंभिक अनुमान समेत रहल अछि। मृतक के लाश पोस्टमार्टम के लेल प्रादेशिक अस्पताल गौर पठायल गेल अछि। महोत्तरी के बर्दिवास में एक गोटे वृद्ध के संग में रहल रकम चोरी क के फरार भेल 3 गोटे के सरलाही प्रहरी बागमती सँ नियंत्रण में लेने अछि। बर्दिवास नगरपालिका 3 रहनिहार 70 वर्षक रेशम बहादुर बलपम्फा के साउन 28 गते बस चढ़ि कऽ सिन्धुली के भीमान बर्दिवास दिस आबि रहल समय वएह बस में सवार 3 गोटे व्यक्ति हिनकर संग में रहल 4,70,000 रुपया चोरी क के फरार भेल छल। रकम चोरी में संलग्न ओ सब व्यक्ति धरान सँ नारायणगढ़ के लेल छूटल बस चढ़ि कऽ सरलाही दिस आयल छलनि। वएह सूचना के आधार में इलाका प्रहरी कार्यालय कर्मिया सँ खटल प्रहरी के टोली बर्दिवास में भेल उक्त चोरी में संलग्न 3 गोटे के बागमती नगरपालिका 12 स्थित पुतली चौक में रहल कालिका होटल में बास लेने समय नियंत्रण में लेने अछि। नियंत्रण में रहल महोत्तरी के बर्दिवास नगरपालिका 4 के 40 वर्षक राम बहादुर थिङ, धादिङ के 44 वर्षक कृष्ण ठकुरी आ मोरङ के विराटनगर महानगरपालिका 12 रहनिहार 54 वर्षक रूपक भुजेल रहल छनि। प्रहरी हिनकर सबके संग में सब बर्दिवास में चोरी भेल 4,70,000 रुपया मध्ये 2,28,500 रुपया बरामद केने अछि। अन्य रकम किछु बैंक में जमा कयल गेल आ किछु खर्च समेत भ चुकल ओ सब प्रहरी समक्ष बयान देने छनि। चोरी में संलग्न 3 गोटे ऊपर कार्यवाही आगा बढ़ाव बर्दिवास प्रहरी के जिम्मा लगायल गेल इलाका प्रहरी कार्यालय हरिवन के प्रहरी निरीक्षक अनिल राज गिरी जानकारी देने छथि। नेपाल प्रहरी 1 किलो 400 ग्राम कोकिन सहित 2 गोटे विदेशी नागरिक के नियंत्रण में लेने अछि। प्रहरी के लागू औषध नियंत्रण ब्यूरो के टोली अवैध रूप में कोकिन कारोबार केने तांजेनिया के नागरिक जुमा अब्दुल मजी आ भारतीय नागरिक तोसो पोई के नियंत्रण में लऽ आइ सार्वजनिक केलक अछि। ब्यूरो के टोली काठमाडौँ महानगरपालिका 10 नयाँ बानेश्वर स्थित एकटा होटल में रहल तांजियन नागरिक जुमा के झोरा भीतर नुका छुपा कऽ राखल गेल 80 कैप्सूल समेत कोकिन बरामद कयल गेलै। जुमाले उक्त कोकिन भारतीय नागरिक के बिक्री केने क्रम में भारतीय नागरिक के समेत नियंत्रण लेल गेल प्रहरी प्रधान कार्यालय प्रवक्ता प्रहरी नायब महानिरीक्षक दान बहादुर कार्की जानकारी देने छनि। बरामद कोकिन के अवैध बजार मूल्य करीब 3,87,00,000 होब सकब ब्यूरो द्वारा जानकारी कराओल गेल अछि। नियंत्रण में रहल दुनू गोटे के जिला अदालत काठमाडौँ सँ लागू औषध मुद्दा में म्याद थप करैत अनुसंधान भ रहल प्रहरी जानकारी देने अछि। प्रधानमन्त्री केपी शर्मा ओली संघीयता आ गणतन्त्र सहित के व्यवस्था के असर पार जेहन कोनो काज सरकार नहि करत स्पष्ट केने छथि। बुध दिन प्रतिनिधि सभा के बैसार के सम्बोधन करैत प्रधानमन्त्री ओली निकै संघर्ष कऽ अखन के प्रणाली आन सफल भेल कहैत अखन के व्यवस्था के असर होब जेहन कोनो प्रकार के काज सरकार से नहि हैत स्पष्ट केलनि। लोकतंत्र के रक्षा आ संविधान के रक्षा करबाक लेल अपने प्रतिबद्ध रहल हिनकर सेहो कहब छल। ओ संविधान के सर्वसवकीय कार्यता के पक्ष के ध्यान में राखि कऽ सबटा दल सब बीच सहमति कायम करते संविधान संशोधन कर जिक्र सेहो केलनि। सुशासन आ विकास के काज में तीव्रता देबाक लेल संविधान संशोधन हैत कहैत एहिके प्रतिगमन के रूप में नहि लेब समेत जिक्र केने छलनि। ओली लोकतांत्रिक व्यवस्था विरोधी प्रवृत्ति सब देखा पड़लासँ ई प्रवृत्ति सँ देश के मुक्त करबाक लेल गंभीर भऽ कऽ आगाँ बढ़य पड़त उल्लेख सेहो केलनि। प्रधानमन्त्री ओली समृद्ध नेपाल सुखी नेपाली के लक्ष्य के पूरा करबाक लेल देश आ जनता के हित सब प्रति समर्पित होइत काज करब जिक्र सेहो केलनि। अहिना ओ संक्रमणकालीन न्याय संग सम्बन्धित विधेयक पारित भेलाक बाद द्वंद्व के अन्तिम किस्ता व्यवस्थापन रहल उल्लेख सेहो केने छथि। र त्यसलाई सरकारको तर्फबाट पुराका पुरा सहयोग हुन्छ र मैले विश्वास लिएको छु सबै राजनीतिक दलहरूको तर्फबाट पनि सत्यनिरूपण तथा मेलमिलाप आयोग र त्यसै गरी बेपत्ता पारिएका व्यक्तिहरूको छानबिन सम्बन्धी यी दुईटै प्रश्नमा सही निष्कर्षका साथ हामी छोटो अवधिभित्र नेपालमा द्वन्द्वको अन्तिम किस्ता पनि व्यवस्थापन भइसक्यो भन्ने सन्देश दुनियाँलाई हामी दिन सफल हुनेछौँ। यसकारण मैले आफ्नो खुसी व्यक्त गर्न खोजेको हुँ भनेको छु। मैले 2018मा संयुक्त राष्ट्रसङ्घमा बोल्दा मलाई यति 24सम्म यो प्रक्रिया पुग्ला जस्तो लागेको थिएन। त्यसबेला हामीले यसलाई छिटै समाधान गर्न सक्छौँ भन्ने ठानेका थियौँ र मैले संयुक्त राष्ट्रसङ्घको महासभामा पनि भन्दा यो हाम्रो आफ्नै होमग्रोन भनेर आफ्नै ठाउँमा हाम्रो आफ्नै उपजको रूपमा यस शान्ति प्रक्रियालाई हामीले अगाडि बढाएका छौँ, सफलता साथ अगाडि बढाएका छौँ र निष्कर्षमा पनि पुर्याउँछौँ भन्ने विश्वका अगाडि पनि बोलेको थिएँ। अहिले केही केही प्रवृत्तिहरू देखा पर्न खोजेका छन् लोकतन्त्रका विरुद्धमा अथवा हामीले रोजेर ल्याएर स्थापित गरेको सङ्घर्ष गरेर बलिदान दिएर छानेको यस प्रणालीका विरुद्ध गन्तव्य के हो भन्ने स्पष्ट नगरिकन केही प्रवृत्तिहरू का प्रधानमन्त्री ओली सहमति के साथ कानून पारित होब चरण में पुगला से पारित भेल कानून के कार्यान्वयन कर सरकार यथेष्ट सहजीकरण करत स्पष्ट समेत केलनि। अहिना ओ अन्य विधेयक सबके समेत सरकार प्राथमिकता के साथ आगाँ बढ़ायत जानकारी देने छलथि। मधेसी आयोग अपन छठम वार्षिक प्रतिवेदन राष्ट्रपति समक्ष पेश केलक अछि। बुधदिन शीतल निवास में संविधान के धारा 294 बमोजिम आयोग के अध्यक्ष डॉक्टर विजय कुमार दत्त राष्ट्रपति रामचंद्र पौडेल समक्ष आर्थिक वर्ष 2080-81 के वार्षिक प्रतिवेदन पेश केने छनि। प्रतिवेदन पेश करत अध्यक्ष दत्त आयोग में प्राप्त उजोरी ऊपर कार्यवाही के लेल संबंधित निकाय के सिफारिश कयल गेल आ आयोग के निर्णय सबके कार्यान्वयन 95% से अधिक रहल जानकारी करौलनि। गत आर्थिक वर्ष में विभिन्न माध्यम से 58टा उजुरी प्राप्त भेल हिनकर सेहो कहब छल। और न्यून स्रोत साधन तथा बजेट के अभाव भेलो पर मधेसी समुदाय के थर सूचीकरण अध्ययन प्रतिवेदन राष्ट्रपति समक्ष सिफारिश कयल गेल जानकारी देलथि। अपेक्षा किनभने पहुँच छ, प्रविधियुक्त आयोग छ, हजुरहरू सबै हाम्रो हातमा हातमा अहिले मोबाइल छ, हामीले त्यसलाई वेबसाइटहरूलाई एकदम अपडेट राखेर त्यसका सम्पूर्ण कुरालाई राखेर र आयोगलाई पहुँच बढाएका छौँ र हामी पनि छौँ प्रविधि मैत्री र आयोगलाई पनि प्रविधि मैत्री स्थापना कार्य किन हासिल गर्दै आएका छौँ। भन्न खोजेको कुरा के हो भने यो परिस्थिति हामीले यति काम गर्दै आएका छौँ, यसले व्यवस्थापन गर्दै आएका छौँ, सामाजिक सांस्कृतिक आर्थिक देखि प्रत्येक संविधान एक्ज्याक्ट के के समस्या छ त्यो समस्याका समाधानका लागि हामी यसलाई अगाडि बढाउँछौँ। गैर मधेसी कोटामा बढेको जुन हो, मधेसी कोटामा गैर मधेसीलाई जाति खुवाए दर इन्सपेक्टरमा त्यो भर्खरै हामी 20 गते त्यसमाथि अनुसन्धानको लागि प्रहरीमा लेख्छौँ। अनुसन्धान गर्ने त उही हो, उसले 20 गते 21 गते लेख्दा 23 गते पदस्थापना गरिदिएछ। अब भनौँ हाम्रो परिस्थिति, किनभने हामीसँग ऐनमा अधिकार छैन कि अनुसन्धान गर्ने। आज अनुसन्धान गर्ने हाम्रो अधिकार भएको भए र हामीले अनुसन्धान गरेर चाहिँ यसरी गर भनेर हामीले दिन्छौँ। अध्यक्ष दत्त सरकार के आयोग के सिफारिस सब प्रति थप गंभीर होबो परत जानकारी करौने छलनि। नेकपा माओवादी केंद्र के अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचण्ड संविधान के रक्षा, लोकतंत्र के सिद्धिकरण करबाक लेल मिलकर आगा बढ़ अपने तैयार रहल जानकारी देने साथ प्रतिनिधि सभा के बुध दिन के बैसार में संक्रमणकालीन न्याय संग संबंधित विधेयक ऊपर के छलफल के क्रम में प्रचण्ड जनता के अधिकार के थप मजबूत बनबैत संविधान के रक्षा, लोकतंत्र के सिद्धिकरण करबाक लेल एकता के हथियार बाहेक अन्य कोनो विकल्प नहीं रहल कहैत अपने मिलकर आगा बढ़त तैयार रहल जानकारी करौलनि। समाज में अराजकता फैलाव प्रवृत्ति मात उठाव खोजने वह से ऐके प्रतिवाद कर लोकतंत्र ऊपर विश्वास केने सब समझदारी के साथ आगा बढ़ना जरूरी रहल ओ जानकारी करौलनि। संगे प्रचण्ड संविधान संशोधन के नाम में वा राजनीतिक स्थिरता के नाम में फेरू किछु समिति, वर्ग, क्षेत्र, भूगोल आ स्वार्थ में शासन प्रणाली संचालन कर लागल आ ई नहि करो ऊपर जोर देने छनि। ओ पिछला राजनीतिक घटनाक्रम में आशंका कर ठाम देखल गेल संगे बहुदलीय व्यवस्था के सट्टा दू दलीय बनाबऽ लागल अछि कि प्रश्न करऽ पर अवस्था समेत आयल जिक्र केलथि। विशेष रूपले आकर्षित गर्न चाहन्छु, अहिले पनि नेताहरू बोल्दाखेरि हिंसात्मक द्वन्द्व भन्ने गर्नुहुन्छ। माओवादी जनयुद्ध शब्द प्रयोग गर्यो भने जातै जाला जस्तो गर्नुहुन्छ, जबकि संविधान सभाबाट माओवादी जनयुद्ध भनेर लेखिएको छ। म यो कुरा पनि सभामुख महोदय यस सम्मानित सदनको ध्यान आकर्षण गर्न चाहन्छु कि त्यही प्रस्तावनाको अनुच्छेद 3 मा छलफल हुँदा यो तात्कालीन सभापति, समितिको सभापति, नेपाली कङ्ग्रेसका अहिलेका उपसभापति पूर्णबहादुर खड्काको सभापतित्वमा बसेको समितिले गरेको निर्णय हो यो, र यो संविधान सभाद्वारा पनि पारित भएको छ। प्रस्तावनाको अनुच्छेद 3 मा माओवादी जनयुद्ध लगायत सबै आन्दोलनको नाम उल्लेख गर्ने वा माओवादी जनयुद्ध लगायत सबै आन्दोलनको नाम व्याख्यात्मक टिप्पणीमा राख्ने वा माओवादी जनयुद्ध व्याख्यात्मक टिप्पणीमा पनि नराख्ने भन्ने सम्बन्धमा छलफल हुँदा माओवादी जनयुद्ध लगायत सबै आन्दोलनको नाम राख्ने सहमति भयो भनेर निर्णय भएको छ। यो कुराको जानकारी होस्। शान्ति सम्झौतालाई हामी निष्कर्षमा पुर्याउँदैछौँ भने ती ऐतिहासिक परिघटनामा हामीले गरेका छलफलहरू भएका सहमतिहरूलाई विस्मृतिमा लैजाने हामी कसैले पनि काम गर्न हुँदैन भनेर पनि म अपिल गर्न चाहन्छु। प्रचण्ड तत्कालीन अवस्था में अपन पार्टी विभाजन भेल मुदा देश में शांति स्थापना भेला से अपना के गर्व भ रहल जिक्र केने छलनि। जनयुद्ध के राजनीतिक ईमाने शांति प्रक्रिया सफल भेलाइ मुख्य कारण रहल हिनकर कहब छल। ओ नेपाल के शांति प्रक्रिया विश्व के अनुपम रहल समेत जिक्र केलनि। नेपाली कांग्रेस के सभापति शेरबहादुर देउवा संक्रमणकालीन न्याय निरूपण के विषय में भेल सहमति ऐतिहासिक उपलब्धि रहल जिक्र केलथि। बुध दिन प्रतिनिधि सभा में बेपत्ता कयल गेल व्यक्ति के छानबीन, सत्य निरूपण तथा मेलमिलाप आयोग तेसर संशोधन विधेयक ऊपर के छलफल के क्रम में सभापति देउवा संक्रमणकालीन न्याय के संदर्भ में राजनीतिक शक्ति आ सरोकार वाला पक्ष सब सर्वसम्मत के साथ उपस्थित हेनाइ अपने में एकटा ऐतिहासिक उपलब्धि के घड़ी रहल जानकारी देलनि। टीआरसी विधेयक कानून बनल पश्चात द्वंद्व के सब पीड़ित सबके न्याय के अनुभूति हैत हिनकर सेहो कहब छल। विधेयक आगा बढ़ल संगे एक दोसर के शंका वा आरोपित कर नीक बेपत्ता कयल गेल व्यक्ति के छानबीन आयोग आ सत्य निरूपण तथा मेलमिलाप आयोग के प्रभावकारी छनौट आ प्रभावशाली कार्य प्रणाली प्रति सजग हेनाइ आवश्यक रहल हिनकर कहब अछि। हाम्रो प्रचलित कानुन र सर्वोच्च अदालतको फैसला अन्तर्राष्ट्रिय मापदण्ड अनुकूल रहेको छ। सशस्त्र द्वन्द्वको बेला भएका घटनाहरूले नेपाली समाजमा पीडा दिएको छ। लामो समयदेखि द्वन्द्व पीडितहरू न्यायको खोजीमा बसेका छन्। उचित परिपूरण हुन नसकेको कारण पीडित स्वयं र परिवारजनले थप पीडा बेहोर्नु परेको छ। यो विधेयक कानुन बने पश्चात द्वन्द्वका सबै पीडितहरूलाई न्यायको अनुभूति गर्नेछन् भन्ने मैले विश्वास लिएको छु। सम्मान्य सभामुख महोदय, संरक्षण न्यायलाई टुङ्गोमा पुर्याउने बिन्दुमा पुग्दै गर्दा हामीलाई अन्तर्राष्ट्रिय समुदायले नजिकबाट निहालिरहेको छ। यस विधेयकले सत्यको अन्वेषण गर्ने, पीडितलाई न्यायको अनुभूति र परिपूर्ण दिलाउने व्यवस्था गरेको छ। विभिन्न अन्तर्राष्ट्रिय मानव अधिकार सम्बन्धी कानुनहरूलाई समेत ध्यानमा राख्दै शान्ति प्रक्रियाका बाँकी रहेका कामहरू संयोगकालीन न्याय टुङ्गोमा पुर्याउने विषय निष्कर्षमा पुगेको छ। यस विधेयकलाई अन्तर्राष्ट्रिय समुदाय सरोकारवाला पक्षले पनि स्वागत गर्ने हाम्रो विश्वास छ। हामीले समग्रमा शान्ति प्रक्रियामा रहेका बाँकी शान्ति प्रक्रियाको बाँकी रहेको अध्यायलाई विश्वसनीय प्रक्रियाबाट पुरा गर्न काममा लागेका छौँ। प्रक्रिया के बाँकी रहल काज संक्रमणकालीन न्याय के विषय के निष्कर्ष में पहुंचाब सहयोग के लेल अपील समेत केलनि। अहिना ओ संविधान आ व्यवस्था लाखों नेपाली जनता के त्याग, तपस्या आ बलिदान से प्राप्त भेल कहैत एहि के सही कार्यान्वयन, संरक्षण आ सुदृढीकरण करबाक सबके दायित्व रहल धारणा रखलथि। राष्ट्रिय स्वतंत्र पार्टी के सभापति रवि लामिछाने संक्रमणकालीन न्याय संघ संबंधित बाँकी काज के राजनीतिक हस्तक्षेप मुक्त बनाव आग्रह केने साथ बुध दिन प्रतिनिधि सभा संक्रमणकालीन न्याय संबंधी विधेयक ऊपर के छलफल के क्रम में भाग लेत लामिछाने राजनीतिक दांव पेच के कारण संक्रमणकालीन न्याय के काज सब लंबा समय अलमल भेल कहैत आब एहि के राजनीतिक हस्तक्षेप मुक्त बनाव आग्रह केलनि। ओ न्याय देव संरचना के मजबूत बनबैत पीड़ित के न्याय देव जोड़ देलनि। संगे अंतर्राष्ट्रीय जगत प्रश्न कर नहीं सक जेहन संक्रमणकालीन न्याय संग संबंधित काज के निष्कर्ष में पहुंचाब जानकारी करौने छनि। अहिना ओ बड़का एक दल एक ठाउँ में आबि कऽ सरकार बनाब परिस्थिति देश में आयल आ ई स्वीकार्य नहीं हैत जिक्र सेहो केलनि। अल्झ्याइयो म त्यतातिर जान चाहन्न, तर यो अल्झियो। तत्कालीन विद्रोही माओवादीले चार चार पटक सरकारमा नेतृत्व गर्दा र नेपाली काङ्ग्रेसले पटक पटक सम्भवतः सबैभन्दा धेरै सरकारको नेतृत्व गर्दा समेत त्यसतर्फ परिणाम दिने गरी काम हुन सकेन। आक्रमणकालीन न्याय निरूपणका गाँठा फुकाउने गरी कानुन त बन्ने भयो, तर कानुन आफैले न्याय दिने चाहिँ होइन, संरचना यसका लागि चाहिन्छ र ती संरचनामा रहने व्यक्तिको नियत अत्यन्त सफा चाहिन्छ। फेरि पनि राजनीतिक स्वार्थका आधारमा दलीय भागबण्डासहित आयोग बनाइयो भने त्यो आयोगले जसोतसो काम त गर्ला, तर पीडितलाई न्याय सुनिश्चित गर्न सक्दैन। सभामुख महोदय, आयोगलाई नाममा मात्र होइन काममा पनि स्वतन्त्र र निष्पक्ष बनाऊ भन्ने अपिल म यो सम्मानित सदनमा राख्न चाहन्छु। पीडितलाई न्याय पाउँछु, पीडकलाई उन्मुक्ति हुन्न र राज्य संरचनामा रहेकालाई कानुनभन्दा दायाँ बायाँ गर्दिन भन्ने परिस्थिति बनाउन जे जे गर्नुपर्छ त्यो गरौँ भन्ने अपिल पनि गर्न चाहन्छु। मैले त बारम्बार शङ्का अभिव्यक्त गरेको छु र म अझै पनि त्यसलाई दोहोऱ्याउन चाहन्छु। दुई ठुला राजनीतिक दलहरू एकै ठाउँमा आउनुपर्ने त्यस्तो कुनै परिस्थिति नेपालमा आएको म स्वीकार गर्न तयार छैन। मेरो दल यसलाई स्वीकार गर्दैन। ओ लोकतांत्रिक प्रणाली में भ रहल प्रहार के कारण नया दल सब स्थापित होबो अवस्था समेत आयल जिक्र केने छनि। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। नेपाली बाजार में आइ बुध दिन सोन चांदी के दाम घटल अछि। मंगल दिन प्रति तोला 2100 रुपया से बढ़ि कऽ अखन धरि के सबसे बेसी महग भेल सोन के दाम आइ प्रति तोला 300 रुपया से घटल अछि। नेपाल सोन चानी व्यवसायी महासंघ के अनुसार आइ छापावाल सोन प्रति तोला 1,50,500 में कारोबार भ रहल अछि। मंगल दिन छापावाल सोन प्रति तोला 1,50,800 में कारोबार भेल छल तऽ अहिना बुध दिन चांदी के दाम सेहो घटल अछि। आइ चांदी प्रति तोला 1735 रुपया में कारोबार भऽ रहल अछि। अहिना मंगल दिन चांदी प्रति तोला 1740 रुपया में कारोबार भेल छल। मंगल दिन के तुलना में बुध दिन चांदी प्रति तोला 5 रुपया से घटल अछि तऽ आइ अंतर्राष्ट्रीय बाजार में सोन प्रति औसत 2463 अमेरिकी डॉलर में कारोबार भऽ रहल अछि। बेस तऽ टुटी समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित होबेटा करब। तखन देर के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।